आइए आइए, दिवाली का बम पर ऑफर लगा। आइए आइए, एक पे एक फटाका लीजिए, बम लीजिए, बारूद लीजिए। आओ दीपली लिया, आओ, आओ आओ। माइट के दीपली लिया, आओ, आओ आओ, लिया। दीप लिया, दीप लिया, आओ, दिया लिया, आओ, आओ, आओ। सस्ते में छै, आओ लिया दिवाली के दीपली ए, लिया, यहाँ दिवाली से के सुविधा दीपली देब, लिया। आओ, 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 दीप लिया, दीप सस्ता लिया। सुविस्ता में लिया लिया, चाइनीज लाइट लिया, चाइनीज बम लिया, चुरचुरी लिया, पटाखा लिया, सब कुछ मिला और सस्ता सुविस्ता में। ए, संठी आवे लिया, जाओ। संठी। दीप हुक्का लिया। लोली भाजे के लिए संठी लिया। आ लिया, संठी दिवाली के लिया। हुक्का लोली भाजे के लिए आओ, संठी आओ। लिया। ए ए बुढ़ोरा, ए ए बुढ़ोरा, ए बुढ़वा, उधर जाके बेचिए ना, का इधर बेच रहे हैं आके? ए? क्या आपको तक है, क्या? उधर की होयो जाइए। रे, तोरा की होयो हम बेचै छी त तू गाड़ी लऽ के जाउ ने अपन बेच के ना मार्केट में घुमि घुमि के। हम यहाँ पहले से बेच रहल छे त तू केला बेचला चले ला लब लब तू लगायल जगह हो एक जा, लिखायल हो। खरीदार छौ तोहर। लिखायल हो देखो। ये त जा, खरीदल जा, तैसे जा, कथी हो, एक रति गुड़ के त फूटि जता धराक सी। चाइनीज के लाइट बेचै छै आ ने कते ठकै धुआं छै ई लोग छै के ठकै छै ई। ए तोरा नाइत हम कैला ठको, माटि वाला अथी बेचै छी आँय? अपन माटि पानि के माटि छै, पानि अपन के छै। देश के छै। अरे सदियों से चलते हुए आ रहले हन, ई सबसे बाप शुद्ध होय छै। दादा के जमाना से। आ उ चाइनीज एगो लाइट खराब हो त फुसफुसा जेतौ। तखन से एला नहि एको गो नहि बिक्री भेल हन, नहि छला तऽ कते हम बेच देलियै, दू गो बचल हन आ कहाँ से आके दुनू अथी हल्ला कर रहल देख हन। ले बाबा अपना दादा के मुंह, आओ, अपना बापे के दीप मुंह देख ले, लिया, तेल वाले बुताई हो। संठी लिया। आ, दीप है, दीप केना है? ये है, आपको देंगे 2 रुपये दे देंगे। है 2 रुपये देबै कि 1 रुपये देबै? अहाँ तऽ जुगे में क्या को लीजिएगा बोलिए, क्या लिया, हम अहाँके 1.5 रुपया लगा दै छी। 1 रुपये हम देंगे, 1 रुपये, 1 1.5 रुपये। रुपया। अहाँ 1 रुपये? हाँ, 1 रुपये दे देंगे। हमरा 20 टा दऽ दिअ। ले लीजिए 20 गो। ओ कक्का, हाँ, कुछ बचत हेता कि नहि? देखा माटि कते महंगा भऽ गेलै हन। महंगा हो जाए किछु हो जाए, हम उधर अपनो खाली सोचै नहि 20 टा छहक। दऽ दिअ, 20 टा दऽ दिअ। 20 गो? हाँ। लीजिए 2। हाँ। ए मैडम जी, ए मैडम जी, क्या ले रहे हैं? सब छोड़िए, इधर आइए, इधर क्या आइए। क्या भड़का रहे हैं? अरे ये लीजिए ना लाइट, ऐसा बुक बुक क्या बुक। है ये भाई अरे साहब? अरे इससे जो बाढ़िएगा घर द्वार आपको आपका क्या बुला काला है? खटखट हो जाएगा। है? लाइट लगाइए, चकमक करेगा दीवार। गाय के क्या भड़का रहे हैं हमको? ए बुढ़वा, हम हमको आपको नहीं बिक्री भड़का हो रहे रहा हैं। है तो इनको क्या हम कर- भड़का रहे हैं? अरे हम सामान इनको दे रहे हैं ना। कैसे सामान दे सुनिए रहे ना भाई साहब, आप लोग झगड़ा नहीं कीजिए। बाबा मैडम जी, ये हमरा सब 20 टा लाइट दे दिया दिया और हम लाइट भी ले अरे लेंगे। मैडम, कैसा बात कर रहे हैं? ओ, दिव्या जो बाढ़िएगा बात में तो फंसाइएगा। घर द्वार अंधेरा हो जाएगा, काला खटखट हो जाएगा, रंग पेंट करवाना पड़ेगा आपको। आ झूठे का झंझट में पड़ रहे हैं। लीजिए ना लाइट लीजिए, बम भाई लीजिए, साहब बारूद सही बजै लीजिए। छथिन। दिया लेबै तऽ घर करिया भऽ जेतै आ स्याही लागि जेतै, लाइटे लऽ लै छी। हाँ, हाँ, अच्छा ठीक है। ए दीदी बहिन, ई लिया मैं ने क्या हे, खाऊं? सरसों के तेल धऽ के आ अथी जलेबै ने तऽ लक्ष्मी विराजमान हैत घर में। ई लिया, ई लिया। बाबा ई अपन कुलिया राखू, हमरा नहीं चाही। ए मैडम लिया, जी, चलो, जल्दी, पैसा जल्दी, वाला जल्दी, हे, बिक, बिक ई जाएगा। दिया जलेबै ने तऽ घर शुद्ध हैत, बुझलियै? आ ओइसे उ क्या लाइट हो से जाएगा? शुद्ध नहि हैत। ए मैडम जी, उन लोग का बात छोड़िए, लीजिए कितना लेना है, कितना फीस लेना है अरे बताइए। 2 गो फीस दे। लाइए ना, लाइए झोरा, लाइए झोरा, लाइए ना, 2 गो फीस ले लेना। हाँ। हे दीदी बहिन, हे हे गरीब दुखिया छी, हमरा सबके लऽ लिया। हे, हे सस्ता ई सब सुविधा में खराब दिवाली है। के ऑफर हे, लागल है, रखू ना। महंगा है घर, दऽ देत ओनाहिते खराब हो जायत घर पर दीदी बहिन नहीं ए, लिया। जा, जा, बस, हाँ। ए, ए, कर रहे हैं आप लोग। हट, तू हमरा अरे जगह क्यों कर रहे हैं? तू तो गई रे। मार देबो सीधा। मार ले। डरा के अथी करे छै। मारत मारत आप हम लोग तोरा पागल है क्या? निकल रहे मार देबो तऽ ठीक कऽ देबो, बाप लीजिए, रे, बम जी लीजिए, करना। बम लीजिए। लड़ाई काहे कर रहे हैं आप लोग? हटाइए, जाइए, ये फ्री में मिल गया, लीजिए 500 रुपया दीजिए, हटाइए, जाइए हाँ, जाइए। लऽ जाओ ना, लऽ जाओ घर पे। 500 दीजिए, 500 दीजिए ना। जाइएगा तो झगड़ा लड़ाई होगा, दीजिए ना 500। लऽ ए, जाओ जाइए ना। उधर। लऽ जाओ घर पे दऽ दिहे, गाड़ी दऽ दे ना। अरे हम फ्री में बांट देबो, वैसे तोरा कौन मतलब है? दे चल लाइट पे एगो बम फटाका दे दिए फ्री। मैडम जी are भी लेना है तो आइएगा, ठीक है? गांव घर का लोग को कह दीजिएगा हमारे बारे में, मंगलवा के। बाबा अपना चुकरी रख लीजिए, लीजिए। आपको दर्द लगेगा लेके क्या बस कर ये अरे हम नहीं लेंगे बाबा। ये दीदी हमर बात सुनू तऽ, उ जे चाइनीज लाइट लऽ लेली हन, ऐसे किछु हैत? आ कते के देलक होत? 500 के देलक होत। हाँ, हैं? 500 के देलक। अगर 500 में एगो लाइट खराब होत तऽ सौंसे लाइट तऽ गेल। आ ई अपन माटि पानि के बनल छै, एहिमे तेल डालियौ तऽ भरि राति जरत, लेकिन ई ने खराब होत ने किछु हैत। अरे फिर दिया बुझा गेलै, फिर तेल दऽ दियौ, फिर जरि जायत। लाइट कटत अरे तऽ ओहिसे सबटा तऽ खराब हो नीक जायत। छै। सही अरे बात सदियों बजलियै। चलते हुए आ रहल नहीं लेबै हम। आ ई हम जलबै नहीं है। हमरा नहीं चाहिए। क्या हुआ मैडम जी? नहीं लेना हमको, पैसा लाइए मेरा। पैसा लीजिए। हाँ पैसा अरे लाइए। सामान लेके वापस थोड़े होता है। नहीं हमको जाइए ना। चाहिए। अरे पैसा नहीं मिलेगा, जाइए लाइट लीजिए, लीजिए जाइए घर, पकड़िए। बुझियो एक तो बम फटाका हम फ्री में दे दिया आपको, हमको अति कर रहे हैं, जाइए यहाँ से। अरे मैं तो फंस गई आप लोगों के पास, पता नहीं क्यों चला जाइए। आई मैं। आता है सब कहा के भड़का दिया आप। भड़काए तो हम फाड़ देंगे, कह दे रहे हैं। देखो सारा बेटा, चुकड़ी बिक्री हो रहा है। सारा चुकड़ी हम फोड़ फाड़ देंगे आके दियोरी। आपको में आग लगा ए देंगे। देखिएगा, पूरा फटाका। देखिएगा वो, हाँ? देखिए कीजिएगा, दादा उड़ी फोड़ है। फाड़ देंगे हम, कह दे रहे हैं। आपको दादा तो फाड़ उड़ी ए, है। ज्यादा दिन नहीं, हटो। से बाप जी नहीं कर से कह देलियो हन। ए, तोरा हम अपन समझा काम दे से रहे हैं। मतलब रख। बहुते देर से तोरा समझाबै छिया, हाँ। समझे नहीं बहुत देर छ से तू। समझा रहा अभी फोन करवा ना, 10 गो छौड़ा के कूट काट देता तू बढ़िया 10 से। को कम ए। कर, 50 को तो हाँ। फोन कर, तब बजा लूं। बजबै है हिट ये लगा। सुने में आगे हो गब। ए तू देखबा, देखबही। देखबा फाड़े लगवा अभी आए दुनू लगी के। देख आ ना। अरे हाँ। तुम्हारा आरती का हाथ है। कथी के हाथ है? दी गए मट्टी सान सान के ना, जेना दिया गड़े छे तेना तो तोरो सान के तोरो गाड़ देबो। ए, हमहूँ केकरो से बुझलही कि कम ना? नहि छियै। माटि के सान सान के दिया जे गड़े छियै तोरो गाड़ देबो बढ़िया तरीका से। क्यों जते ठीक कर रहा है। एगो फोड़ देबा ना त दुनू भगवा लगा ले, देखबा। फुसफुसा ना जेतै। लुआ ज्यादा भिन भिन करवा हम फोड़ देबा कह दै छियै। हाँ। देखबा जो ना, दुनू, फोड़िया, देखबा अपना हा, धरा के, अपना धरा धरा के के फेंक देबा देह पे, ज्यादा नहीं बोला तू दुनू कह दै छियै। की चाहे जा तू सब हो? नहीं बेचे देबा तू हमरा? तू की चाहे छी रे? हैं? तू नहीं बेचे देबी, नहीं हमरा बिजनेस करे देबे? हैं? से कह ना। बेरी बेरी दुनू बुढ़वा आई मिल के हमरा अथी करा, ए छाना बुढ़वा, मारा आप बेसी बोल रहे हैं, हम छोड़ देंगे छुरछुरी। क्या बुझाई छी रे? आकाश तारा छोड़ेंगे साथ में लेकर तुम भी उड़ जाएगा। अरे जेना मट्टी के कूथे छियै ना तेना तोरा कूथ देबो, बुझली कि ना? तेना कूथ देबो, पारा ने पड़लो हन हमरा सबसे। आइए, आइए, चक्की रे चलबै छै, चाक दिया चाक जे लीजिए। चलबै तोरा चला देबो रे। ए, जेना आइए, चाक जे चलबै आइए, छियै। एक धमाका ऑफर लगा लीजिए, फ्री में सस्ता सुविस्ता बम लीजिए, बारूद लीजिए, आइए चक्री लीजिए, गोला गाछ लीजिए, आकाश तारा लीजिए, आइए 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 आइए। संची लिया, उका लेली भाई संची लिया। लीजिए, संची आओ, आओ, मिलता आओ। है, आइए, आइए। आओ, लिया लिया लिया। आइए दीप लीजिए, दिया लीजिए, आओ। आइए दिवाली के। आओ दीदी बहन सब आओ लिया। आइए, आइए। एहि बेर कते दीप लेबै हम? तऽ बेसी के लेबै, पूरा घर में जलाबै के छै। लिया दीदी बहन सब, दीदी बहन सब। कते दीप मिलै छै? ए, दीदी बहन सब इधर आइए, इधर आइए, इधर आइए। अरे फ्री में आइए ना, ऑफर लगाए दिवाली का ऑफर, बम्पर ऑफर, ये सस्ता सुविस्ता में आइए ना। अरे लीजिए ना, एक पे एक फ्री है। एक पे एगो लीजिएगा एक फ्री मिलेगा, लीजिए। एगो लीजिएगा तो एक पे एक फ्री। अरे एक मिनट। टमाटर रे। चाइनीज बम सब लिया ना, लिया ना सस्ता सुविस्ता में। हाँ चलू ना दीप अरे चाइनीज सामान के मन नहीं है। अरे मैडम कहाँ जा रहे हो? मैडम जी सुनिए ना, आइए ना। ओ भौजी लीजिए ना, लाइट लीजिए, चाइनीज लाइट लगाइए घर में। अरे दीप ई दियोरी चाइनीज बारिएगा लाइट घर में जे छै, पूरा। पैसा तऽ लागि जाइ छै लेकिन तुरंते खराब हो जाइ छै। हमरा नहीं अरे लागि खराब नहीं होगा ना, हम गारंटी ले रहे सही हैं ना। कहलिए, सही कहलिए। अरे ये अपन दीप, अपन दीप करते हैं, बार बार तेल डालियो, बार बार, आ सालों साल तक चलत, सालों साल तक ओकरे जैसा खराब दू रुपया बनत। देंगे, केना दै छियै? 2 रुपैया? हाँ, 2 रुपये। हाँ हाँ, कोई बात दू नहीं, रुपया हमहूँ 20 लगा लगा दब दियौ। दीदी, हमहूँ लगा दब। क्या गो? 20 गो। 20 गो। हाँ हैया लीजिए। आ ई जे छै बड़का वाला दीप, ई अरे दीदी बहिना सब कहाँ एकरा चक्कर में पड़े छी, छोड़ू ना ई सब। रुपैया। आउ ना, हे आउ ना, ए, हे, आउ ना, हे, थोड़ा ए डाल देबो हम। अरे ल जाओ ना, ए, एगो फ्री कते हम छी? देबा के बेटा के। कक्का हो। नहीं, नहीं, ऑफर ऑफर। ठीक छै, क्या करू? क्या क्या करू? अहाँ सब लड़ू ने, बाप लड़ू चलुआ ने। की, अहाँ बाप सब चलुआ लड़ू की। ने, हमरा सबके जते पसंद है। मैडम जी रखू ना, एगो फोड़ के देखियो ना, देखियो ना आवाज नहीं होता नहीं लागा। आगि लगा के मुँह ले। दीदी ऐसे दीदी, कते ई आप पटाखा हो जाए। खराब चीज है, बाल बच्चा के हाथ गोल पैक जायत, नहीं लियो। हे हे हे, केना लड़ै छी? अरे अहाँ सब नहीं ने लड़ू, नहीं लड़ू। देखे देखे केना करे बिजनेस, नहीं करे दे हमरा सबके। हमरा सबके जे मन हेतै ना उ लेबै। एगो फोड़ यौ के देखियो अहाँ ना। कैला धर फराइ छी? हमरा जे सामान ले खरीद हम अपने ने लेबै, अहाँके कहके जरूरत नहीं। अहाँके पसंद से लेबै की सही बात। कि अपना मन से लेबै यौ? आँय हाँ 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 हाँ, दुनू दुनू हमरा तरफ से बेचे दुनू नहीं दे, खेले देखै हैं। छियै। हाँ, अगर मान लिया कुछ गड़बड़ी छै तहन नहीं फ्री में बांटि रहले। हाँ हाँ, नहीं गड़बड़ी नहीं है मैडम। हमरा तऽ अरे सएह फोड़ लागि के अहाँ रहल देखियो ना, एक पे एक हम फ्री दऽ रहल छी मान दिवाली लिअ के। अहाँके सामान एक नंबर है, दिवाली लेकिन के हमरा ऑफर है। नहीं लै के है, नहीं चाही दिवाली के ऑफर। हमरा जेहन नीक लागत दे रहे ले हैं, 2 साल दे रहा है, हाँ, रिजेक्ट दू माल साल दे रहा पुराना है। माल ये। ए अभी हम तोरा दुनू के देखाबै छियै, रुका ना। तोरो दिखा देबो। ए हटे है, हटिए मैडम जी, हटिए तो, हटिए तो, अभी हम गाड़ में फूक के फाड़ के देंगे। चल बाबू, फाड़ देबो हम। आना, आना, फाड़ देबो तोरे। आना, हाँ, छोड़बे नहीं, हमर सब मिट्टी के दिया फोड़ देलक। हम एकरा छोड़बै नहि, एकरा गाड़ी में हम आग लगा देबै, एकरा सौंसे फटाका के हम छिड़िया उड़िया देबै, सौंसे गाँव हमरा हाथ के तोड़ ताड़ देबै। हमर मिट्टी के दिया तोड़ देलक हन। नहि गेल छी अहाँ सब, यौ सब नहि गेल छी। अहाँ बिजनेस करायल छी कि मारि करायल छी एतऽ? हाँ। कैला आयल छी बंदा एतऽ? छी एना में अहाँ दुनू के लॉस अहाँ सब जे बिजनेस करे ला आयल छियै तऽ आपस में जे लड़बै तऽ केकर घाटा होतै? एना में केकर सामान बर्बाद होतै? सुन देखी ना रे, दूसरा ला कुआं खोदबे तो अपने गिरला ना कुआं में, झरे गया ना, झरे गया ना पकड़ अपने। कि नहि? हाँ, पाइ गेल। केकरो हाँ ना, पाइ गेल दुनू। हाँ ना। बाप रे बाप, गैर हमरा पका देलक हन, तना फेकलक हन से देख कपड़ो सब जरि गेलै हन। देख, आह, बाप रे बाप, बाप रे बाप। बुझिए करे जाए केहन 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 आदमी आदमी सब छै है आइ बुझ। बाप रे बाप। नहीं भाई साहब, हमको लाइट नहीं चाहिए। बड़े बॉल में फुस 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 सब बड़ फूट गया। ए मैडम, चाइनीज सामान होबे करे। नहीं, हमको 500 रुपया, हमको नहीं चाहिए आपका बॉल अब। ए आप खराब करके लाए ये तो हम कहली उसका चल ये देंगे। चाइनीज बॉल है, फुसफुसा के रह जाए। देखलिए पूर्णा माल बेचे है, पूर्णा माल देखलिए कि नहीं? ए अभी तक हम ना गिने फटाका फोड़े हैं। अरे भैया, हमको पैसा दीजिए, हमको ए जाना है, हमको मैडम, पास नहीं आप चाहिए। खराब करके लाए हो तो हम उसका ठिका लिए हैं पैसा ए, रिजर्वेशन हम करने गए का। घर में सूच खराब लगाए करके उ ने लेला, चाइनीज सामान, चाइनीज सामान होबे करे ओहने। हाँ, ठीक है, एक कहलिए बेर लगल बहिन। कि फुसफुसा गेल आ जते सुध ना कहै उ छै, दीप ली छै हाथी के ओते दांत दिखावे के कुछ और और खाए के कुछ और। हमरा 500 रुपया लाओ जल्दी शर्मा। ए मैडम, नहीं मिलेगा पैसा। हम सब जाइए। गाड़ी ताड़ी सबटा तोड़ ताड़ के चल जाबे एतऽ से। क्या बोल रहे मैडम? ए, दियो ए, निकाल के। कैसा बात पैसा कर रहे दिया। छोड़िए ना आप लोग। पैसा ये दिया। महिला है तो आप लोगों को हम इज्जत कर रहे हैं, नहीं तो इतना देर तो हम अच्छा। दूधा के निकल जाते हैं। मैडम कह रहे हैं ना छोड़ देने के लिए। पैसा दे दियो। मैडम कह रहे हैं आप छोड़िए तो किसी आप- बात- ए हमारा पैसा, 500 500 लाओ, लाओ बहिन लाओ। ए पैसा फिर ना करे ना। कोई दू ए पैसा दी। लिया, रखो अपन हम दिया लेके जा मारू बाबा, दिया दिया हमरा दिया लिया सब कोई। बहिन, आगे कहै छली ना कि नहीं लिया। 20 गो। 20 गो। हाँ। बुझै छी हम उ चाइनीज दीदी, आगे लाइट। क्या दू? हमरो जे छै के 20 25 गो चाही। लऽ लिअ। आइए बहिन, की? उ जे हम लाइट लगैली हमरा कोनो कामे के नहीं रहत त कोन फायदा होत हमरा? उ ये? होबे नहीं करे कोनो काम के। सब चाइना खुश के हो सामान जाए, छै। एको गोली कटिया हमको नहि। दीजिए बाबा, दीजिए। और जते शुद्ध ई दीप होइ छै अपना सबके हाथ पकड़ पकड़ के देखियौ। कहै छै जबरदस्ती। दीदी, अरे बहिन। ए दीदी, आ जते शुद्ध ई दीप होइ छै ओते शुद्ध उ अथी लाइट हाँ, छै। ए दीदी देखियौ, उ चाइना के सामान है, उ जे बेचते है, उ जे पैसा ओकरा देबै तऽ उ चाइना के देश अमीर होय है, आ ई अपन देश के माटि पानि के बनल है। गरीब बुढ़वा हम सब मेहनत करै छियै, कते माटि के दुहै छियै आ गढ़ै छियै तब बनाबै छियै, आ ई सदियों से चले आबे। अरे अपन देश के चीज अपने देश में न बिकाय के हाँ, बेचारा चाही। सब मेहनत करके बनावे है। हाँ, तब ना हम अपनो सब- सब नहीं लेबै तऽ बेचारा सब की कमाइते खैते? चाइनीज जे लेब सब अपन देसी किया नहि लेब? हाँ। बाबा, कहली कि 500 रुपया देली, हम 20 टा दीप लेली है, अहाँ 300 के मिठाई ले जा, बच्चा सबके खिला देबै, बच्चा ठीक सब है, खुश ठीक है, रहत। ठीक है। ये बहिन, आँय? लाउ झोरा में राखै छी। ले दीदी। किया तऽ ले लीजिए। 20 दू, बदल दै दू छियै। चारि पाँच छओ दिया लिया, 7 8 9 अरे मालकिनी, हमरा में ले लीजिए ना। अहाँ दुनू दस दू गोरा छियै। हाँ, दू गोरा है। एक मिनट, एक मिनट, बात कर सुनू। दुनू के मिलजुल के बेचा, दुनू के बिजनेस करने आयल छी तऽ मिलजुल के बेचू ना। हम लड़ाई अथिया झगड़ा बूढ़ा करने है, कोनो चाकर फायदा बेच नहीं के मिलत, तो लेके बुझलियै? चल जाइए। भऽ जायत किछु इनको। जते मिलजुल के रहबै ओते नीक रहब। आदमी मिलजुल के सोलह रहब। 17 पैसा 18 हमरा 19 छुट्टा नहि 20 छै, अहाँके 21 से दऽ दियौ ने, हम 22 चेकअप कऽ लेब आगे। 23 काका, 20 गो दीप के हिनका दऽ देबै। 25। ठीक है, दीदी ठीक है। ले लिया, 25 गो पुरि गेल। 50 रुपया हमरा दऽ दिअ, 2 रुपया हम लगा देलहुँ यऽ। 50 रुपया सामान हमरा तऽ दऽ हम दिअ। घर पर में लेबो नहि केलियै, अहाँ झोरा पैसा में हम राखि लेबै, देंगे। घर पर दऽ देब। हाँ। अच्छा हमरा ठीक लग छै, जमा। राखि लू, कोइ बात नहि। दीदी, हिनका लग जमा कऽ देली पैसा। हाँ, ठीक है, दऽ दिअ कक्का। आ दीदी, संठी नहि लेबै? संठी हुक्का लेबै लेबै छी। भाजै के लिए? संठी? हाँ। हाँ, एकटा लेबै की। लऽ लेब संठी। घर में हुक्का लोली हाँ। भाजै छै बूढ़ बुजुर्ग सब जे छथिन। हाँ। हँ, बुझै छी बात हम। कक्का यार भाँज दिथिन। एगो दऽ दिअ हमरो संठी। ठीक है। हाँ। हे ली। दीदी, अहूँ लेबै? हाँ, एकटा दऽ दिअ। एगो आर लऽ पैसा लिअ। वएह में काटि एगो लेब। हमरो दऽ दिअ। हाँ, लिअ ने संठी। चल। आब बुझत केना लड़ाई दीदी, झगड़ा सब ई करै अहें छलै के सब बेलक लिए ना? आँय? ई सब अहें के है पूरा। नहि नहि, 25 हम अपन सब लऽ लेली। जा, 25 गो जे भी पूरा लड़की में छलै। ले लिया। 25 गो पूरा झोला में छलै। भर दिए हैं। कियो सब्सक्राइबर बाबू, हम सही ना कहै छियै, ई अपने समय जे मारि झगड़ा करे जाइ के उ चाइनीज लाइट वाला, ई दीप वाला, ई नीक वाला बात छै? कनिको नीक वाला बात नहि छै। और बात रहलै चाइनीज लाइट के, तऽ ई सब सौ फटक्का होइ छै। और जते शुद्ध ई माटि के दीपली होइ छै, जे अपन माटि पानि के बनल छै, ओते शुद्ध लाइट कहिया होतै? कोनो युग में नहि भऽ सकै है। की सही कहै छियै ना? सही, तै चलते जे अपना देशे के सामान खरीदू। हाँ। भले 1 रुपया महंगा मिले छै, लेकिन अपना देश के मिट्टी जे छै आ जते दीप अच्छा लगे तते ई लाइट सब नहीं नीक लगे। चाइना लाइट चाइने नाहित रहे, ताहि दुआरे हम सब कहै छी अहाँ सब दीपे के उपयोग करब, लाइट नहीं लेब। घर द्वार में तेल तेल डाल के दीपे जलाओ नीक जकाँ, और नीक दिवाली नीक से धूमधाम से मनाबो, बहुत चारों तरफ दीप जला के चकमक चकमक करब। और नहीं तो भी हमरा के पूरा टीम के तरफ से अहाँ सबके हैप्पी दिवाली।